दे। चलो ने देखै छियै बाजार में तऽ सौंसे देखै छौ हाटे बाजार लागल चल। हाँ ये ये माय हमरो हाथ खाली के हमरो पहना दे कोई। के भौजाई के पहिनेबो तऽ तोरा नहि पहिनेबो। हाँ, चल खाली भौजाई के सब तीन है ना नानी तो सौतीन होने होई ना। लोग सुनतो तो हंसतो। चल गे दैया चलू ना माय। ये माय चलू ने। चल आए आ टिकलियो किन दे माय। हमरो किन दिए। अच्छा किन देब। अच्छा माय ये कते दूर है या गेला या तो या गमा गमा या चू चला ना। हां चलू वही दुकान है माय। हां ये माय चल ले। हां देखा ना कते नीक रंग बिरंग के चूड़ी है। हो ये माय ये बड़ नीक। ये हमरा उतर के वाला बहुते बढ़िया लगे। ये चूड़ी वाला के देखै छी कत गेलै। ये my ये ठकना हला करू माय। ठकना हमरा के साथी है? गई दैया गई दैया आ ये नया नया माल नहीं लेलियै या। सब नए के देखियो ना बहुत डिजाइन डिजाइन कर है देखियो त। आ बैठू बैठ के देखियो आ तकर बाद में चूड़ी पसंद करबी त दूर सब नया हम मॉडल सब मॉडल है। पेनही के पेनतै? तो हम पेनबै हम पेनबै हां तो देखो ना केना केना। बैठू आराम से देखू। ये सब my size के सब कलर के है। ये my आय हमरा तो एकोटा नहीं बढ़िया लोगी हब। जा अपने हम जेबो बाजार हम थाकि गेल। ओइ दुकान से ओइ दुकान ओइ दुकान से ओइ दुकान। चूड़ी नहीं बढ़िया है। ये माय my देखी ना कते नीक है ई वाला देखी। हां देखी त कते नीक है। कते सुंदर रंगी बिरंगी है सब साइज के है। अहाँ पसंद तो करो। यहाँ के मन लगी हब। कते नीक है। अगर एक बार बताओ हम कते वाला। दूर हवा नहीं निकल लगी my. हम ऊ वाला देखी केनका केन लेउ त। बिचला हां ले देख रही छी। हां देखो मन पड़ती तब ने ले my आय। दैया गे दूजा दैया हमारी जल्दी नहीं करा। निकल गेलो ना। My यहाँ के निकल लगी है। पेनहो ना चमचम करबा। हम नहीं निकल लग बक। ये अहाँ के हाथ जे हवे चूड़ी चढ़ब तब निमन लग कि बहरे से निमन लगी है। बा देखो ना पहन पहले पसंद अच्छा पहले पसंद करू। पसंद करा जल्दी जल्दी। ये my अहाँ के ई निमन लगी हबा। हे ये चूड़ी त बड़ सुंदर है। अहाँ के त निमने लागत ना बूढ़ सूढ़ के त एहने मन पड़ता। ई पहनो ना ई बहुत अच्छा लगी हरियर। नहीं नहीं अही पहनलू ना मुनी काने चूड़ी के। ये my देखू ना ई निमन लगी दैया ले त अपने आ my my सब दिन मतैबे के हल्ला करबा। छोड़ के पहनबा। हमरा किन देगा छोड़ अहाँ अपना पसंद से पसंद करू ना। My हमरा त ऊ बड़ बढ़िया लगे। नहीं my ये हम ये लेब ये लेब नहीं ऊ नहीं लेब। ये बूढ़ सूढ़ के चॉइस है ना। हां हां ऊ छोड़ दू। नहीं अहाँ जोन की अपना हिसाब से चॉइस करू। हां चूड़ी वाला बुझी बात। अहाँ कतऽ पुरनका मॉडल में घिचाबै छी। अच्छा अच्छा जे पहनते धिया पुता से। आई आई ई खुल गेल ये my गे। अहाँ के कहली ऊपरे से पसंद करे कि भीतरी घुस के। ये अपने से ना वन बन आ बजी हब। बिना पहनले में अहाँ के गिरा हम देलियै। चूड़ी तुड़ी नहीं पहनबै ओकर वाला। नहीं नहीं पसंद करू ना आगे हम पहना देब ने। पसंद हम कैली ई ये पहनबै। आ ये पहनाओ हमरा कोनो नहीं बढ़िया लगी। हे हम आए चूड़ी वाला है कनी सीधा साधा। हां आ एकर चूड़ी जब फुटले त फोड़ देबो तोरा। ई धीरे धीरे बोल। फुटती त हम कथी करियै ऊ त ओकर चूड़ी वाला के जाती ना। पहना दू। यो अहाँ के त हाथ हवे बहुत बुझा जेना लोहा के आ ई अटत अहाँ में कनी बड़का पसंद करू ना। अहाँ के पहनावे के त लूर हवा नहीं आ त हमरा हाथ के गेला दोस्त छी। हमरे नहीं पहनावे के लूर है। अहाँ कनी बड़का देखू ना। नहीं हम उहे चूड़ी पहनब जब पहनब त नहीं त हम कोनो नहीं पहनब। नहीं आए उहे बढ़िया लगी ना। हां उहे कते बढ़िया त लगे है। से त देखो हमरा नाम लगे। तो बढ़िया तो है त जे कनिका पसंद आबी बड़का से पसंद करू ना। हम नहीं पहने छी बड़का जहाँ पहने रही वही बेर ये my त ढिल्ला रहे ढकर ढकर कर रहे आ ये हाथे लागल होती पहना दे। तो चूड़ी जे पहनी त झनझनाई तब ना निमन लगी है। कोन रंग के अहाँ सब छी। गे my गे my हमरा त अही दुआरे का सबके साथे बाजार आबऽ के मन अब करे। कहू ना बुढ़िया आँय? अहाँ कहियौ त बड़का जे रही त झनझनाई तब ना निमन लगी है। My बड़का रही त जल्दी फूट जाय है बुझलियै आ छोटका हाथ लागल रही। जाहूं कत वक्त उतर के छी जे पहनते से पहना दियौ ना। ये पहना दिए। पहना दियौ छोट रहू चाहे मोट रहू घुसा दियौ। लो जल्दी करू लेट होई। लाओ अहाँ के इहे जे हवे पसंद। बुझाता चूड़ी भी पहनावे मर्दा के। हां हां हमरा ला त केहन केहन मौगी में अभी चूड़ी पहना अहाँ के चूड़ी नहीं पहनावे अभी। त लू ने पहनाओ ना। देखियो ना हम पहना रहल छी चूड़ी। बढ़िया से पहनाओ हाथ गोर हमर नहीं काटब। गे my देखू ने एते सुंदर सुंदर हमर हाथ काट दे त घाव भ जायत। अब कहू त पहनेबे करनी ओकर हम हाथ कटबै। है देख हमें लगे है बड़ नीक पहना दे त बढ़िया। हां आलू पहना दे। रुकू न कते धर पर आयल छी अब हाथ से केहन हवे ये my गे ये my ये दुखाय है। स्थिर भ के रहू ना। केन दुखाइ देखू न कते छोट ये बर्दाश्त कर ना कते तू भाउन केने छा आ बहु बहु गे माय गे काटि देलकै ये नहीं कटाइत बर्दाश्त करू ना बहैत होतै नहीं बहे कतौ रुको आब। बाँचि गेलै बाँचि नहि गेलै हमर कते नुकसान भऽ रहल है अहाँके कहै छी नमहरका चॉइस कर तऽ कहै छी इहे पेनहब देखियो ई तो सब फूटै ये ये देखियो ना ये तनहा चूड़ी रखने ए माँ तनहा चूड़ी न है हाथे हवे मोड़ से ई घुसती कतऽ ते बड़का चूड़ी ये? कहै छी बड़का चॉइस करू तऽ बड़का नहीं चॉइस करै छी पेनहबी तऽ इहे पेनहबी तऽ अहाँ तऽ ट्राई करब तो ई मन पड़ली तो कौन पहनती हम सब इहे पेन्हा रहल छी आब जते फूटे आ फूटली तऽ ओ हमर फूटली ने बढ़िया से पहनाओ ये देखू ना माय हमरा नहीं बुझा एकरा अभी पहनाबो चूड़ी माय ये हमरा से तऽ केहन केहन लोक पेनिया पेन के जाइ है देखियो केहन केहन कनिया बहुरिया बूढ़ पुरान सब पेनी है गे माय गे गे माय गे सब ये माय ये तब नहीं ना बुझा चूड़ी पहनाबो अभी है देखियौ तऽ काकी हम आइ से चूड़ी पेनबी छियै नहीं कहू तऽ हँ हे कनिया आँय छोटकियो कनिया आयल रही ओहि दिना तऽ चूड़ी भरि भरि बाँहि पेन्हा कऽ लोग कते बढ़िया पेन लेलके हम पेन्हा देलियै आ ई तो चूड़ी देखू ना केना फूटी हमर हाथ को कटा गेलै माय तब तब कटौती कैला कटौती हम पेनबी छी कटौती अपने मन है फूटी तऽ हमर फूटी ने हाँ तऽ बढ़िया से पिन्हा दू फूटी है तो हमर फूटी अब आगे ना कहै छी बेटी तऽ चूड़िए फूटती फटफट देखियौ ने से पेन्हाब हे भगवान तऽ आगे कहै छी बड़का लू तऽ कहै छी इहे पेन्हब बड़का वालू झोला भऽ जाइए हाँ ये उ केना पेनबी ये ढंडोल वाला चूड़ी है कहू इहे तऽ पेन्हा रहल छी ने लाख लाख मार के भाग गया ये माँ ये कहू तऽ ये अभी- यो चूड़ी आ ये बौआ हाँ आ चूड़ी रखने छी कि चूड़ा रखने छी चूड़ा नहीं रखने छी आब गमा कहू गमा तऽ गे मुचुर मुचुर फूटि गेलै सब चूड़ी। फूटी तऽ ओहिमे जेबे नहीं करियै हाथ में तऽ हम कथी करियै कहू तऽ केना पेन्हैयै हम पूछै छी माय एकरा पेन्हाबी नहीं अभी हमरा बुझाय अब हमरे नहीं पेन्हाब अभी हाँ कनिया में पेन्हाब पेन्हाब जाउ, केहन बात भऽ छै फुटबे करतै पेन्हाबै छी तऽ लाउ तऽ हम अपना चॉइस के साइज के चूड़ी पेन्हा दै छी केना नहीं नहीं हमरा इहे चूड़ी चाही हमरा कोनो नहीं चाही पेन्हबो के तऽ पेन्हाब नहीं तऽ हम जाइ छी ये बौआ ठकना एकटा बात कहू कहू ने। ये बड़ बड़ लीला देखै छी हम सच्चे में ओहि दिन आयल रही बेटी के हम चूड़ी पेनबे लागी बड़की बेटी आयल रही हमार हाँ गदैया गे ओकरा साउस ले ओकर दियादनी ले ओकर ननद ले ओते चूड़ी लगली से तऽ एकोटा नहि फूटल आइ कोन बात है से ओकरा हाथ में चूड़ी कहू ले ना। तऽ फूट जाए अब अहाँके जेठकी कनिया की बात है हाथ में ढुकबी जाए चूड़ी फूट जाए चढ़बे नहीं करी की बात ई से नहीं कहू अहीं के पेन्हाब रुका नुका ढुका भी नहीं हुई है हाँ ये माय के हाथों नहीं कहूँ कर दे माई तऽ हमर बढ़िया से ओकरा चूड़ी पेनाबो लाउ फेर हम बढ़िया से पेनबी छी गे माय गे माय सही बात तऽ कहै छौ हमर पुतहु कहू तऽ हाँ माई देखू ने माई जे ना लुलुआ से ऊपर ये माई चढ़बे नहीं करी ये माई ये दुखाए अब दुखाइत नहीं बर्दाश्त करू ओ बाप हे बढ़िया से पेनाबिए हमरा डर बर लगैया गे माय गे ई जे हवे अहाँके पुतोह हुआ के ऐसे ऊपर चूड़िए नहीं जाई लू कहू कते हमर चूड़ी फूटि गेलै हे बड़ नौटंकी तू सब कऽ लेला बुझला हमरा आब हम हमरा देबा अपन यहाँ तू सब पहन कऽ नहीं हम पिनबै पेनाओ हमरा ये चूड़ी चला दोसर दुकान में देखबी ये अहाँके तऽ जेहन ई चूड़ी साइज चूड़ी अहाँके नहीं जाए आज पेनाओ तऽ केनका देखू तऽ बढ़िया बढ़िया बीच के पेना दू तऽ कोन पेन अहीं बीच ये वाला दियौ ये वाला दियौ तऽ देखियौ वाला दियौ हाँ दियौ तऽ अहाँके साइड कऽ दै छी अहीं में से पेन हाँ पेनाओ साइड भऽ आ फिर से पेनाओ एकदम स्थिर से बढ़िया से घुसाबो आओ पेनबै हँ हमहूँ गेलियै पेनबै लेकिन खाली फूट फूट गे रुक ना भौजाई के पेन दही ना तो ये माय ये हम चूड़ी उड़ी नहीं पेनबो बुढ़िया कते चूड़ी हमर फूटि गेलै देखियौ एक दर्जन चूड़ी तऽ अहाँ चढ़बो नहीं केलक आ फूटि गेलै कहै छी बड़का लू तऽ ले नहि छी देखियौ ये हाथ काटि देलकी गे हमहूँ पेनबै तऽ हमरो बुझाइ हाथ काटि देतै गे चल माय हम चूड़ी नहीं पेनबै चल हे रुक ना तोरा जे हम छमकी नहीं देखलियै काकी आँय कहियो बड़का वाला लिअ नहीं तऽ ई चूड़ी बुझाइ अहाँके पुतोहुआ पर चढ़त गई दैया आब चूड़िए नहीं चढ़े कि उहे नहीं चढ़े कि जाने गेलियै माय हम ई हमरो- चूड़ी नहीं पेनबै तऽ नहीं पेनबै आइ कते दिन से हम चूड़ी पेनबै छियै एहन घटना हमरा साथे आइए भेल रहै। एक दर्जन चूड़ी फूटि गेलै ओकरा हाथ पर नहीं चढ़लै आइए देखै बौआ छियै। ठकना हम अहाँके नाम सौंसे प्रचार कऽ देली आँय कऽ देने छी ने तऽ तऽ पेनबै छी आ पेनबै चदरिया के अच्छा ओहि दिन झटियाही वाली सब जायल रहे चूड़ी पेन्हे लागी से कते बड़ा यहाँ के कहे कि ठकना के दुकान में गेल छलियै तऽ ठकबो नहि केलक आ चूड़ियो पेन्हा देलक। आइए माय ओतना पेन के उ दीदी गेली से होने से हँ कहू कहै तऽ छी आइए तऽ हमरा कैला ना करै छी अहाँ से तऽ कहू कैला तऽ नहि अहाँके हाथ पर चढ़ैया से कहू तऽ बा, एकर तऽ चढ़ाबी नहीं अभी तऽ चढ़ी कैला नहीं से कोई हब अहाँ पहिले बेर एली हमरा दोकान पर चूड़ी पेन्ह ने पहिले बेर एली तऽ कैला नहीं पेनबै छी निमन से से हम पूछै छी अहाँके। एक बेर आरो हम प्रयास करै छी। माय कहू। की करबो हो, चलते चलते गोर दुखा गेल हमरा। बुआ जी और पहन के देख। या ठकरा बुआ, अब हमरा बड़ मन जरि गेल कोयला जे हम बुझलियै। कहू ने, एते गर्मी गर्मियो लागि रहलै, हमरो प्यास लागि गेल, एहि हाथ पर चूड़िए ली चढ़ी, कथी कहै छी? दैया गे, खेत से एलियै, देखै छी घाधाम ताम पटा कऽ आ ई सब चूड़ी पेन्हा चूड़ी पेन्हा, मन तऽ हमरा दक्षा कऽ राखि दिअ। लाब एक बेर आरो हम पेनबै छी अहाँके, लाउ देख हाथ दह दह हाथ दह, देखो घुसा के घुसे है कि नहीं। ये my, हमरा तऽ एकरा पर शंका जाय अबै ये my. हमरा पर शंका? हाँ, अहाँ पर। पूछबे अहाँ अपन छोटकी दियादनी के, पूछबे अपना साउस के, पूछबे टोला पड़ोसा में, हमरा से तऽ चूड़ी पेन्हला केहन केहन आदमी सब अबैत रहिए, कनिया बहुरिया एक रति बुझेबो नहीं करै छै, ओकरा एको बेर मालूमो नहीं चली। ये बात बाद में पदे अब ये ठकना बुआ, हमरा बड़ कित लड़ैया बा। नहीं खाना बुझै छियै। पीना नहीं छी, जल्दी से पकाइयो ना। कैला हम एकरा बात कहि रहल छियै ना? हाँ। किनका दुख हेबो करतै ने। हाँ। बाद में भुलायल रहतै। ये my के देखू तो ये आइडिया से पेनबऽ पड़ैए। ए आ धीरे धीरे कहो, कहीं हम पुतहु जे कहीं सुन लेतो तऽ बेकार में नोच पटक देतो, बड़ नंगटिनी है। ए तऽ हम चूड़ी पेनबै छी कि कथी नमकीनी? तऽ ए रुक रुक रुक, कथी भेल, कथी भेल, कथी भेल? बहु दुखा गेल गे ये my, हम चूड़ी नहीं पहनब करा देलक ये। की करबा? नहीं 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 नहीं, चलू ये चलू। पहन ला। चलू दोसर ठिमन चलू my. सुनो ना। हम नहीं पहनबो बुढ़िया। या तऽ या अगर ठकना के चूड़ी के दुकान पर सी हमरा बुझाइ अहाँके पुतोहु के चूड़िए नहि पेनने हेतै। ए यहाँ बात नहीं कहू, चूड़ी नहीं पहने छी। केना नहि कहू? ए अपने तऽ पहनाबो नहीं एक आबे। दर्जन चूड़ी फोड़ि देले, अहाँ कहै छी चलू बोलू, नहि पेनबे? ये ठकना बुआ, देखू ककरो साथे कोई नहीं जाई। कहू। बुझली, हमर पुतहु कहियो ने झूठ बजियो। हाँ। या आइ तऽ अहाँके दोसर के तेवरे देखै छी, तेसरे रह। हाँ। लेबऽ नहि तऽ कहै छी बड़का लिए तऽ ले नहि, अहाँके पुतोहु कहै हम जब पेनहब तऽ इहे पेनहब। आ नहीं नहीं, बेटी पुतहु एते दूर से जे एलैया तऽ जे है पसंद हेतै से है पेनहब, आ कि मेला लगाब यहाँ हमरा? आब हमरा मन हमरा अघोर भऽ गेल। तऽ एकरा कथी करी? एगो औंठा काटि दी, हाथ छोट कऽ दिअ। ये my, ये केहन बात कहिए my, ये लग चल बुढ़िया उठ तू। चल दोसर दुकान। ए रुक न, दोसरा चूड़ी पहन ले ना। नहीं, हम कोनो नहीं पहनबो, हमरा दोसर आगे देखी तऽ कते रंगी बिरंगी उ पेनू ने तऽ नहीं, ये में हम कथी नहीं लागल है पहनब। अहाँके? हम कोनो नहीं पहनब वाला छी, चलू my, हम अपने पहनब। आब हमरा जे कहले कि चूड़ी पहनमे तऽ थूथना झाड़ि देब, बुझली? भोरे भोरे एक दर्जन चूड़ी फोड़ि देलक पुतोहु, ताहि पर से कहिए दोसर जगह चलू, ई कोनो बात भेलै? बड़का ले न हबे पेनिए तऽ कहिए इहे पेनहब। गदैया जखन खानदान तोहनी के घर में चूड़ी पहनब या दुकान में सब पेनहब। आ आइ की जाने गेल यहाँ के कोन नजर गुजर ले गेल है, अब हमरो मन अघोर भऽ गेल। चल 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 चल। एक दर्जन चूड़ी फोड़ि देलियै आ पेनबो नहि केलियै आ कहै छी चल चल। गई my गई। अब कथी करतो से पहले कहा, तक्कू से घुसाबै छौ और नहि घुसे। चल गे बुढ़िया चल, तू कथी में चूड़ी वाला से लगी छियै, चल। काकी जे पुतोहु है, जेठकी पुतोहु कोन गांव के है कोन गांव के नहीं, बाप रे हाथ तऽ बुझाई है लोहो से बढ़ के, एहि चूड़ी ओकरा हाथ पर चढ़ते एक दर्जन चूड़ियो फोड़ि देलक आ कई बोलो चूड़ियो नहीं लेब। ठीक है, घाटा तऽ हमरे लगले ने, दोसर दिन अभी तऽ ओकरा देखबै छी।